कनिया, कनिया, अरे बा, कनिया, कनिया, किया कानै छी? आँय, की भेल? किया कानै छी अहाँ? बाबूजी। हाँ। इएह कहथिन जे हमरा मे कथी दिक्कत छै। अब बच्चा नहि होइ छै तऽ हम की करियै? कोन कोन डॉक्टर लग नहि गेलियै, कि कोन कोन ओझा गुनी लग नहि गेलियै, कि की की नहि हम केलियै। अपना भरि तऽ हम सब इलाज पाती झाड़ फूक करा कऽ थाकि गेलियै। आब बच्चा नहि होइ छै तऽ ओहिमे हमर गलती छै बाबूजी? ना, की भेल से बौआ कुछ कहलक की? टोला पड़ोसा तऽ ताना मारबे करै छै बाबूजी। ओहि लागल ओ अपनो ताना मारैत रहै छथिन। ओहि लए अहाँ नहि घबराउ, हम छी ने, हम छी। हम अहाँके देखभाल करै छी कि नहि? आँय, हम कुछ बाजै छी अहाँ पर? अहें बताउ। बाबूजी, तऽ बुझलियै जे घरमे हमरा सासो नहि छै जे हम दिलके कोनो दुख सुख ओकरासँ बतियेबै कि कहबै। हम तऽ एके गो हिनकरे सब दुख सुख कहै छियनि, बतियाइ छियै। ओहि दिन एक रति लड़ाइ झगड़ा कऽ कऽ आइ 3 दिन भऽ गेलै बाबूजी, घर नहि एलखिन हन। आब कतऽ छथिन, कतऽ नहि। की करबै, ओ तमसा है कन। आइए से नहि, ओ बचपने से ओने है कन। ओ तमसा के एना नहि करे लगे, जे जिद पकड़ ले ओ जिद छोड़े नहि कन। अब की करबै ओकर? ओ अपने तामस पीत पर ओ अखन चलि गेल है। ओकरा मन ठंडा हेतै तऽ अपने चलि एतै। ओहि लए नहि घबराउ अहाँ। बाबूजी, धिया पुता नहि होइ छै तऽ सबसँ बेसी तऽ माइएके दुःख होइ छै। हमरा नहि सेहनता लागै छै जे हमरो एगो बच्चा रहितै तऽ लऽ कऽ खेलैतियै, ओहि बच्चाके खियैतियै पियैतियै। आँय, हुनकरासँ तऽ बेसी टेंशन हमरे रहै छै। आ तब हरदम हमरा ठोली मारैत रहै छथिन जे तोरा बाल बच्चा नहि होइ छौ, बाल बच्चा नहि होइ छौ। इएह कहथिन बाबूजी, आब हम केना एहि घरमे रहियै? कोन अथी पर हम जिंदा रहबै? नहि, हम छी अहाँके, हम देखभाल करे पर छी ने। अहाँ ओहि लए कतला घबराइ छी? ओ छौड़ा ओनाहिते तामस पीत पर कुछ कहि दे कन, ओहिके अहाँ बातमे नहि बुरा मानू, ओहि बातके बुरा नहि मानू अहाँ। ओ अपने चलि एतै। ओकरे बेथे तऽ बुढ़िया हमर मरि गेल। ओकरे तामस पीत पर से हमर बुढ़िया मरि गेल। कन्ना नहि केलकै हमर बुढ़िया। ओ सोचैत सोचैत, सुन तो जरा, लेंगे हजारों जन्म, होंगे जुदा ना हम, तेरी कसम, तेरी कसम। साथी मेरे, सुन तो जरा, लेंगे हजारों जन्म, अरे होंगे जुदा ना हम, तेरी कसम, तेरी कसम। आ गया, देखो मेरा घर। आबि गेलै। मेरा देखियौ। अंगना देखो, मेरा घर देखो। ये में मेरा बाबू रहता है आ इसमें हम रहता है। आइयो, कतऽ चलि गेल रहियै अहाँ? कहाँ चल गेल छलियै? आ ई के छी? के छै ई? हाँ। अंठा का नहीं पूछू अहाँ, बुझलहुँ कि नहीं? के छी? रे, हम भेलियै राजा आ ई भेलै रानी। आ काल्हि से भरबी तू घैला में पानी। हम भरब बुझलही? पानी? हाँ। सुनै छथिन बाबूजी? रे, की बाजि रहल छ तू? आँय? सही बात कहै छै बाबू। ई जनाना से हम बियाह केलियै हन ठाढ़े ठाढ़े माला पेरहा का, बुझला? ताहि दुआरे आइ सही भेलै घर के महारानी। महारानी आ हम भेलियै महाराजा। आइयो। हाँ। हमरा रहते हुए उ केना रानी बनि सकै छै? केना नहि बनतै? वही रहतै रानी, मैं हूँ राजा। एक बार राजा आजा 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 आजा, एक बार राजा आजा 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 आजा। हाँ, सुनू ने। हाँ। घर के रानी हम छियै, हम रानी बन के रहबै घर में। गे, तोरा पर भरोसा हम बहुते कऽ लेलियौ। हैं, 7 बरस भऽ गेलौ बियाह के, लेकिन ललन में आइ तक कोठा पर एलौ नहि। आँय, आब कथी भरोसा करियौ गे? ताहि दुआरे एकरा से हम बियाह केलियै हन, बुझलियै कि नहि? बहिन, एने आ। बहिन, तू ए, कथी तू कथी फुट बतिया छै गे? कथी बतिया छी अहाँ तू? चुप ने। बहिन दाय है, एकरा बात में नहीं आओ, झांसा में नहीं आओ। अहिना पोहला के जे यहाँ के जे फुसला पनिया ले। बाजऽ दिअ ने, सुनियै तऽ की कहै छी। एने सुन न बहिन। हँ। जब एहि घरमे हम छेबे करियै तऽ तू की करबिही? आय, तू चलि जो। ओ बाप रे बाप, ए बात जे बाजल, घर से चल जो, हम्म? सुनू ने, सुनू ने हमरा। पूरा 1100 रुपया खर्चा बने मंदिर में, 1100 रुपया पंडित जी के दिए में। 1100 भेल तऽ हम की करब? हमरा से पूछि कऽ अहाँ शादी कयने रहियै? के देखी ना, मुँह मुँह मिला के देखी ना, देखी गोर दख दख आ सुगा नाइट लोल है लाल आ तोरा करलू छिया कर झुमरी। सुनऽ छथिन छिया बाबूजी? गे। नहि, घबराउ नहि ए, अहाँ। हमरा बात करऽ दिअ ने। 7 वर्ष भऽ गेलै, आइ तक तऽ छाड़ा के जन्म नहि, छौड़ी के जन्म नहि, तऽ कुलक्षणी के राखि कऽ की होतै? सुनू ने, तऽ एहिमे ओहि बेचारी के कोन गलती छै, कोन कसूर? ओ तऽ भगवान के जहिया देबऽ के हेतै, हेबे करतै ने। अहाँ कथी लए बियाह कऽ कऽ चलि एलहुँ एहि घरमे? सुनू ने, अहाँके घरवला अहाँके बारेमे हमरा सब किछु कहलखिन। की कहलक? जे हमर घरवाली छै, धिया पुता नहि होइ छै, तोरासँ हमरा धिया पुता हैत, चल हम तोरासँ बियाह कऽ के तोरा लऽ चलै छी घर। तऽ हम चलि एलियै, लेकिन की हेतै? हम दुनू सौतीन जकाँ ने, हम दुनू बहिन जकाँ रहब की? हँ, हमर कनिया, एने सुनू अहाँ। हँ। बबूर के कांटा के गाछ नहीं लगायब, अड़हुल के लगाओ, अड़हुल के, ताकि गमक आबे, बुझलू? ठीक कहलखिन। हाँ। बाबूजी। रे, कुछो सीखा पढ़ा लो, लेकिन तोरा जे एगो नहीं चले वाला है बात। सुनू बुझला ना। कि नहीं? आ ओतबे नहि, देख लै छियो, रुक ना। हमरा जे धिया पुता हेतै ने, तऽ ओ पहिने अहीँके माय कहत, तकरा बाद हमरा कहतै। एकरा में क्या कहते हैं रे? दर्द होता यहाँ के मैं कहते एकरा। सुनू ने। बहिन। केनो ने कह देबो छड़ा के हम। सुनू ने, अब दू गो औरत छियै तऽ दुनू बहिनो भऽ सकै छियै। दूगो से औरत- डिसाइड कऽ लू, दूगो डिसाइड औरत- कऽ लू। दूगो औरत मायो बेटी भऽ सकै छै। बहुत ऐसन संबंध छै जे जे भऽ सकै पलंग छै। पर ई सुतै कोइ छलै। जरूरी छै कि सौतीने रहतै? अरे, ओ तऽ बुझलियै हम। तालमेल आपस में गप सड़का कऽ लू जे केना कऽ ई रहतै घर में। अब जे पलंग पर सुतै छलै, ओहि पर से अभी नहीं सुततै, अहाँ ओहि पर रहबै। हम ही सुतबै ओहि पर। के? के हम काल के सुतबै? सुख नहीं सोगा। अच्छा, ना ठीक किनु छै। जरा कर आय आय बहुत भरोसा कलिए हुआ। आब एहि पलंग पर ही राज करतै की? ठीक कहै छियै ना? आब तऽ कऽ के ले आयल हमरा तऽ, हमरा तऽ मिल मिल बेसर के ही घर में रह के छी ने। बहिन। तऽ सौतीन बन के जे रहब, ओहिसँ नीक छै कि हम दुनू बहिन बन के रहब की? हाँ, दूटा घर छै ने, तऽ एकटा घरमे अहाँ रहब, एकटा घरमे हम रहब की? हाँ। की मंजूर हौ? रे, तऽ हम कतऽ रहबै रे? तू दुनू घर अजबार लेबही तऽ हम कतऽ जेबै? आँय? अरे, तू बथान पर रहिहा, खुट्टा गाड़ि देबै महींस के, तू जे घूरा करसी लगा लगा के धुआं ओकरा पिलाबैत रहिहा। आ साँझ खन खाना ओहो देखै छियौ, देख लै छियौ, रुक ना। साँझ खन खाना तो बना लिए आ भोर खन हम कऽ लेबै। हाँ। हम कुछो नहि करबो यार। ई मुनसा हमरा राति दम घरमे हमरा सौतीन आनि कऽ देलक। आइ 15 साल जे मुनसा हम तोरा पर रहलियो, ताहि दिन नहि हम करलटबी छलियै, ताहि दिन नहि हम खराब छलियो। देखली। आइ हम खराब भऽ गेलियो। आइ हम हरगिज नहि बिछौना छोड़बो आ नहि हम उ घर छोड़बो। घरमे नहि टपऽ देबो हम एकरा। आ देखलियै? कनिया। समझलियै बात? एहि बात के गिरो बनि लिअ, गिरो। हम बान्हि लेलियै। छोड़ै के नहीं। अरे, कतनो कसकसा के बान्हि ल, लेकिन गिड्ढा के खोलि देबै हम, रहे नहीं देबै गिड्ढा के हम कायम। देख, तोरा देखा देबो ना हम। देखा दै छै। हाँ। अरे, हम ही रहबै के तू रहबै घर में? देख लेबो आइ तऽ। ए, चुप रह। एकरा लऽ कऽ जो ले। कतऽ गई? घरमे नहि टपऽ देबो। जे जेतै कोबर में रहतै। ए, चलू, ए, चलू चलू, ओछाइन पर जाए, चलू अहाँ। अब ओ ओहि घरमे चलि गेलै तऽ हमरा दोसर घरमे बैसा दिअ ने। हम ओ हिलऽ वाला नहि छियै। अच्छा। हाँ? ठीक है। हम तऽ कहै छलियै कि बहिन बन के दुनू कोइ रहबै। अगर उ चाहै छी कि सौतीने बन के तऽ सौतीने बन के, लेकिन हमहूँ एते किला गाड़ के रहबै। रहू। आब घर में ढुकै छी। आओ घर में, बैसू घर में। केकरा बाप अरे के हिम्मत सरवा, के बेला दे- दुनू आब दुनू घर आज बाढ़ि लेले, हम कतऽ कच्छर काटब ठंडा में? हैं, हमहूँ चलू अपन बथन्ना पर। केकर बाप के हिम्मत है जे हमरा घर से बेला दे? पहिने देख कहलियै ले बहिन छियै। बन के जे रहब तऽ एकरा तऽ सौतीन के शौक छल गोछी के। हाँ, तब सौतीने बन के रहबौ।